जय मिथिला, जय मैथिली। हम निकी पाठक अहाँसभके स्वागत करै छी अपन नवका ब्लॉगमे। तऽ एतऽ देखियौ, हम ने आइ रवि शनिके पाबनि एहिबेर उठेलहुँ हँ, जेकि अपना सबके मिथिलामे अगहन मासमे होइ छै आओर आइके दिन लोक लबानो करैए। तऽ गाँव सबमे तऽ लबान होइए, मुदा हमसब तऽ दिल्लीमे रहै छी तऽ एतऽ नहि भऽ पबैए। बहुत बेरसँ हम सोचै छलहुँ जे रवि उठायब, रवि उठायब, लेकिन किछु ने किछु एहन जरूर भऽ जाइ छलै जे नहि उठा पबै छलहुँ। लेकिन एहिबेर हम ने हिम्मत कऽ कऽ उठाए लेलहुँ। लोक कहै छै जे रवि शनिके व्रत करबाक चाही, घरमे ने सुख समृद्धि आओर स्वस्थ रहै छै। मतलब जे घरमे बच्चा सबके मोन खराब रहै, अपनो मोन खराब हुए ने, तऽ ओ मतलब रवि शनि केलासँ ने नीक होइ छै, लोक घरमे सब स्वस्थ रहै छै। तऽ ओहि दुआरे हमरा घरमे बुझियौ सबके तऽ मोन खराब बहुत रहैए। हमर बौआके तऽ कखनो मतलब महीनामे एक बेर जरूर भऽ जाइए आओर हमरा अपनो। ताहि दुआरे हम एतऽ व्रत आइ एहिबेर उठेलहुँ हँ। तऽ गाँवमे तऽ ओना लोक चूड़ासँ आइ लोक लबान करै छै, तऽ चूड़ा कूटै छै हाथसँ, तऽ उएहके नवेद देलक। लेकिन हमरा एतऽ तऽ नहि भेटल चूड़ा, ताहि दुआरे हम एहिबेर खीरके खीरे बनेलहुँ। खीरो लोक बनबै छै। तऽ अहाँसभ बतायब, अहाँसभ कथीसँ करै छियै? हम तऽ खीरेसँ उठेलहुँ हँ, जेकि अपनासँ पैघके सभ चीज पूछि पूछि कऽ केलहुँ, कियाकि पहिल बेर कऽ रहल छी तऽ एतेक बुझलो नहि छलए। तऽ जे जे पैघ अपनासँ कहलथि, ओ हम केलहुँ। आओर एतऽ देखियौ, पानके पान तऽ भोग लगबे टा करै छनि। कोनो भी पाबनि तिहार हुए ने, तऽ ओहिमे पान एगो मतलब पान आओर मखान भोग लगबे टा करत अपना सबके मिथिलामे, अहाँ सबके तऽ बुझले हैत। तऽ एतऽ देखियौ, सबके नवेद दऽ कऽ, नवेदोमे ने लोक कुड़ी लगा कऽ दै छनि, मतलब 5 ठान, 7 ठान, 9 ठान, 11 ठान, जए ठान मोन हुए ओए ठान दऽ सकै छियै। तऽ आओर एगो कुलदेवताओके होइ छनि। तऽ सभगोटाके एतऽ देख सकै छियै जे हम प्रसाद लगा देलियनि आओर उसगरि देलियनि। पूजो कयल जाइ छै, तऽ ओतऽ सूर्य देवताके पूजो कऽ लेलहुँ, अर्घो दऽ देलियनि ओतहि जतहि बैसि कऽ करै छै। तऽ हमसभ हमरा सबके जहिना पैघ बतेलथि, ओहिना केलहुँ। अहाँसभ यदि अलग तरीकासँ करैत हेबै तऽ ओहो कनि बतायब, तऽ हमरो बुझल रहत। आओर एतऽ सभगोटा गोर तोर लागि लेलखिन। एकर बाद हम एतऽ एक संझा कऽ लेलहुँ। आओर एतऽ देखियौ, चाय बना कऽ, बहिन सब अछि तऽ कनिक हेल्प तऽ जरूर भऽ जाइए। जेनाकि एतऽ हम बैसि कऽ एक संझा करै छलहुँ, तऽ ओ ताबे चाय बना, हम ने बैसि कऽ ओतहि चाय पी लेलहुँ। उठलाके बाद हम नहि चाय ताय पीबै छी, बस पानि एक बेर पीबै सूर्यास्त होइसँ पहिले, तऽ ओहि दुआरे। आओर एकर बाद हमसभ निकलि गेलहुँ। संझा केलाके बाद हम चलि गेलहुँ कतहु, हमरा जाइके छलै, कोनो काज छलै आइ। तऽ आइ रविओ छलै, तऽ ओहि दुआरे ओ अपने घरपर छलखिन, तऽ कहलखिन चलू, काज कऽ कऽ अबै छी। तऽ हम आओर हमर बेटी आओर ओ अपने तीनू आदमी हमसभ निकलि गेलहुँ आओर काज भऽ गेल हमर सबके। देख सकै छियै कतेक खुशी अछि। बादमे बतायब अहाँ सबके जे हम की काज करै लए गेल छलहुँ हँ। आओर एतऽ हमसभ फेर वापिसो आबि गेलहुँ। एकर बाद हमरा सबके जाइके छलै दीदी ओतऽ, कियाकि आइ ओकर जन्मदिन छलै। आइ सरप्राइज भेटलैए, दीदी ओने सुतल छलै रवि कऽ कऽ। सकै छियै, एतऽ कते सारा नाश्ता पानी एलैया, मुदा हम नहि खायब कियाकि रवि अछि आओर बच्चा पार्टी सब खाइ जाइ छथिन। देखियौ, कते सारा बच्चा पार्टी सब छथिन। देखो, बच्चा पार्टी सब सब खेथिन केक। हे देखियौ, गिनती कर लेब, छूटे नहि कोनो। मैं, चुलबुल, जीजा, बड़े जीजा, भैया। डन एवरीवन। की की सब एलैया एते? भाईजी की की अनलखिन हँ? एतऽ मोमोज छै, बर्गर छै, एतऽ नमकीन छै, सरिया नमकीन लऽ कऽ एतऽ, और ई केक छै। बस हमरा सबके राजभार भेटल छै आ जकरा राजभार भेटल छै ओकरे फायदा। देखियौ, एहिमे सबसँ पहिले पुलाव, ई देखियौ, ई छै शायद दालि दालि मखनी, ई छै मटर पनीर आओर एहिमे छै मिक्स वेज। नाश्ता पानी भेलाके बाद एतऽ भोजन करै लए सब बैस रहलथि। सब गोटा भोजन तोजन कऽ लेलथि।